भीड़ में पकड़ने छै कहै छै कि पछाड़े रहि जाओ आ चप्पलो निकालि देले चप्पल चप्पलो निकालि पहिर के देले। चलते चप्पल क्या निकाले से जानै छी हाँ, चप्पल निकाल लेली गोर में से हाथ में धरा देली कि हाय सन यहाँ चल लेकिन तैयो नहीं आके चलाए गोर में तुम्हारा जाता बन्हा गेल। चलो हाय सन गोर दुखाए ये ए गोर दुखाए है आओ ना ये चलो ना हाय सन पर फुट्टा अगर हम कहैत रही नहीं कतौ जेबे त गाड़ी घोड़ा के साधन न है गे दैया गे दैया ये है साँझ भऽ गेलै ना नहीं ठीक है चलो हाय सन नहीं एते जेबो। भारी हमरा से चलते चाहे गोर जाए तो घर चल गोर दुखाए हमरा अबे हे आप कहीं के दूरा कहीं दूरा बैठ लुआ चलब तो पुग जाए चल नहीं। हे रात में गोर जाए चल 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 रे, चल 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 उठा उठा साँझ हो गेलै। अरे ये ना ना बीच में बात नहीं कहब हमरा हाँ तो नहीं तो जोर से चलू ना तब ना जल्दी चलते ना छियै कते हम चलू मशीन छियै आ ये तो हमहूँ तो चलबे करै छी आ ऊपर से अहाँ कहलियै हाथ में चलै छी से तो यहाँ तो टाका शरीरो हवे ना और तो बोल के लेबी तो कथी यहाँ के गोर में जतन मरे हवे उठा उठा चल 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 आ बाप रे, छुटले छुटले बात कहे हाँ नहीं खाओ चलो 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 भाई सर अपने जते माय के घर हमर जे बाप माय है केहन रहला केहन जोर ब्याह करा रहा ने घर ने गाड़ी चले है ने कुछ पैदल जाओ और ऊपर से मोटरियो लेके जाओ वो फूफी जो है ना मिलता है तो ओकरा हम छोड़बो ना चलते तो छियै यौ भाई सनी फेर कैसे चलते छी ये जोर से चलू ना नहीं चलल तो हम तो ये my गे गोर दुखाय हो ई चौरी में लोग सब देखी त कथी कहत कथी देखते अब जान चिड़िया जान बता जाए तोरा तो हे चलू हे कहली ना कि घर हम गोर झाइ देब नहीं जेने माय बाप पुगम ना तेने आके हम गोर झाइ नहीं अभी चलली अभी जाते तब हम चल बुले नहीं तो नहीं जाबो के ओहिठाम लोग सब देखते कथी कथी एकर केहन घर वाला है बोले चोरी में या जाय दे चल घर निमन से जाय नहीं आरो आऊ इयो घरे चलू ना नहीं कोई ना जाते दैया के दैया के चौरी में गोर दती लोग कथी ये भगल चल नहीं आरो कनका ये चलू ना घरे सब और फिर दे ना ये बाबू का कहीं के दूरा चल बोले करी चल चली थी कम पछा में बैठी लथल गाय नहीं रही तैयार रही पछाड़ी में माय के कहिए हाँ एगो मोटरसाइकिल किन देत ये किन दे चलो नहीं पहिने माय के ला किन देत अपना कमाई में गुण धइले हवा त माय किन देत हम तो माय के घरे जाइ छै ना तो माय के घर त माय हमरा नुआ देते आके मोटरसाइकिल ना देते ले धरो हमरा कथी देते चलो नुआ के मंगा दे हाफ पर चलो हाफ पैंट नहीं लगाबो हाँ तो फूले पैंट ले फुल जींस पैंट ले पैंट फुल पैंट हाँ हाँ तो चलो जींस पैंट मंगा दे चप्पल पकड़। चप्पल तू बकने रह ना ये धर में हाल तनी चप्पलो हम ही बोकी अही के चप्पल है ना हम अपन तो पहन ले छी चलो बाप रे बाप केहन भ गेल कोई फुट्टा से भेट गेल हमरा के रोसे रोसे चली है ए, प्लेट लगा लिए रुकता एना पीला बीच रास्ता में रोकी छी अहाँ सब हमरा ला 2000 मात्र है हमरा ला एक मोबाइल है तू सब के छा के हाँ तू के था हम टिकी वाला छियै हम कोई छी तैसे तोरा नहीं मतलब तू के छा हमसे पूछे छियो नहीं हुआ तू अने बाट घाट में केला की चुप ना हे हम नहीं डराइ छियै तू के छा तो हम तोरा डरबै छियो हैं तू अपने हिले छा हम कहाँ हिले छियै नहीं हिले छा नहीं अपने थर करै छा कैसे नहीं हिले छी नहीं हमरा तू सबके के छा नाम छल ताहि दुआरे रोकलिए हमरा ला 2000 मात्र है ए तो 2000 है 10,000 है मोबाइल- कथी है से हम सब नहीं जाने छियै एकरा लग कथी रहे मोबाइल एगो एगो है तो बुझ गेलिए एगो मोबाइल है देखो सामान गिरे पकड़ा सरिया के तोर जतबे कहै छियै ततबे बात बुझ बुझले ने हाँ। ज्यादा बाजै के कोशिश नहीं कर हाँ कथी हाँ हाँ कथी करी तू अपने कैसा नहीं बाजे तो हम कैला बाजे तो तू थोड़ा बाजे ला कहै छियै नहीं बाजा तो नहीं बाजा पड़े ने नहीं बदलिए नहीं बदला अस्थिर से जे बात कहै छियै से बात हमरा कह तोरा अही लग पास में घर है अही के लग पास में कतौ घर है तोहर हाँ? ना हाँ, लग पास में घर हम कथी कहै छियो हाँ। तोरा अही लग पास में घर है तोहर हाँ तोरा के कहल कहे बाटे आवेला से कह तो पहले ये हमर कनिया ई कहल कह हाँ तो पूछै छियो जे अही के लग पास में घर है एनिया ना डर कहिया लगे है एनिया ना आता ना हम कहाँ डराइ छियै से तो तू नहीं डराइ छा कनिको नहीं डराइ छा लेकिन जतबे बात पूछै छियो चुपचाप हमरा से बात कह बुझल ने ई आब जे औते गांव आ गाड़ी से कोन गांव है ए बाजे कहाँ था तू तू अपने कहला कि चुपचाप रहल तो हम चुपे चापे कहलियो अगर रहला हाँ तू तो हमरे सबके संग कर बे हम चुपे चापे कहलिए तू तो कहने छला कि चुपचाप रहेला उ डेरा हेतै दुआरे लेकिन ई बजबे नहीं करते त ई बात नहीं तोरा हमसे बात थोड़ी कहलियो नहीं नहीं त तोरा कहलियो कि आब औते से गांव कोन है से बाजा कहियो ना बाजा ना कोन गांव है कुत्ता हां कथी कुत्ता के लखा छौ हमरा सबके कुत्ता कहै छा नहीं नहीं हमरा सबके कहै छा नहीं नहीं देखबा तू नहीं एक बेर कह दे कुर्था सुन कुर्था कथी कुर्था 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 हाँ चुपचाप रह जतबे कहै छियो ततबे एना करे बाजे सके छला कुर्था हाँ कथी कहै छा हाँ कहै छा निमन से कह ना हाँ कत चला के चला के कत ससुराल कुर्था नहीं अगारी वैसे वैसे अगारे सोच रहा है अच्छा ठीक है कुर्था गाँव है हाँ तब कौन गाँव होता है तो कौन गाँव होती है परेरिया परारिया हाँ। जा ठीक है चल परारिया जा चुपचाप चल जा हाँ चल चुपचाप चल जाते हैं मर जबी हाँ ये ये ना जे फोप करै छियै अहाँके दिमाग नहि आबै कहीं हमरे दिमाग चले से बच गेले बचि गेलियै नहीं तो देखे नहीं देले फेंक देतो अहाँ तऽ कहै छलियै हमरा लग 2000 रुपैआ हब ओ अहाँके ढो मंगल का आँय नहीं मंगल के तयो दे देती बस जान तो तो बच अपने से जाती अपने फंसल हमरा लग मोबाइल नहीं हमरा कनिया के मोबाइल है ई बुद्धि में कथी भऽ गेल आँय बच तो गेले बचि गेल वहाँ के ठोके आयल छलै से अहाँ सब अपने मने दैत लोक मोबाइल हब तऽ ठौआ हब हमरा बुझाइत रहल फेंक दे बुझाइत रहत काज उठ चलू उठ चलू बाबा अपने से अपने कहै छलै 2000 रुपैआ हब तऽ मोबाइल हब हौ ये चौरी के रास्ता आप नहीं आब से कह दे छियो क्रिया खा के कह जब कोई नहीं आबी रास्ता ओई बसे दने जाए रेले दने जाए लेकिन ये चौरी चाचर दने नहीं आब चलू चलू नहीं तऽ फेर कोनो चलि औतै बुझली कि हाँ। आब जल्दी जल्दी चलू चलू। चलबै कि नहि चलबै चप्पल के लगा लो नहीं हाथ में चलो चलो जल्दी जल्दी चप्पल चालू नीचे लाइट आ चलो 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 चलू ना हाली हाली